दुई ढकिया कुटी से कम हेतै आ कोनो ठिना के बिछा देलक। अपना घर में एक छाक के खर्चा जे सटि जाइ छै तऽ कते तकलीफ होइ छै। तहिना ने मालो जाल लऽ के छह। यौ किया एते हल्ला करै छी? जूना ने लियौ। हाँ? जूना कहू तऽ अखनी नाश्ता और खेबै तऽ चलि एलियै काम करै ला। अपना नाश्ता खेबै आ माल जाल जे दुआरि पे बान्हल छै से कथी बेरहमट खेतै? माल जाल के नहि देने रहियै? हाँ? की छै माल जाल के अकला ई कते खेतै माल जाल? अपना नहि खेबै? अपना देहात के देखै छियै केहन भए गेल छै दिनो दिन। एकटा बात कहो। की? अपना खा के या दरवाजा पर जे जाइ छियै माल जाल जे मुँह दिसन ताकैत रहै छै, हमरा मन होइत रहै खेलो अथी कए दी, बाहर कए दी। हमरा सबसँ पहिने माल जालके खिया देलहुँ आ तकर बाद जे अपना खाइ लेलहुँ ने तऽ आनन्दसँ खेलू। दुई ढकिया कुटीसँ कम हेतै देखियौ तऽ। तऽ हेतै तऽ की करबै? चलू पहिले नाश्ता करि लेब तब कुछो करब। नाश्ता तास्ता हम नहि करबै, एके बेर माल जालके हम कुटी सानी करि कऽ भोज छियै, बुझलियै की? भोज कतऽ? छै ने देवराम के अथी काका मरि गेलै ने। तो नता दे। तो भोज खाल जेबै अहाँ? तऽ जेबै ने। हाँ तो ओहिने जेबै भोज खाला। तऽ की भेलै? की भेलै? बड नीक या हुलिया देखू तऽ, गंजी लगेने छी, गमछी लगेने छी, एहने जेबै। अपने गाम के लोग सब रहते ना, कोनो बाहर के लोग हेतै। अपने गाम के, अपने गाम के जे कहै छै लोग सब देखै छै केहन हीरो बनि के जाइ छै, अहाँ ओ गमछी आ गंजा पिन के, गंजी पिन के जेबै। हीरो बनि के जेबै, पढ़ल लिखल रहतै तब ने लोग हीरो बनतै। हमरा आरके कतबो हीरो बनबै तऽ के पूछतै ये? केहन जी किया एना बाजै छी? एक रत्ना नीक से शर्ट आर लगा के जेबै तऽ केहन नीक हैत कहू तऽ? शर्ट आ घर में जे छै से घर में एकोटा नीक शर्ट या सबटा पुरना शर्ट सब वएह पहिर के जेबै। पुरना ने भए गेलै? तऽ नहि भेलै पुरना। आ जूना आनू गऽ, अथी बान्हबै एकरा। की एकरा बान्हबै? अहाँ तऽ उएह मने लगल छियै, जूना जूना जूना। सुनू ने। की? भोज छियै, हम जे छै से कनियो हमरा लग जीर यऽ ने, जीर, जीर के गरम पानिमे के खद कए दए। से किया? कहै छै जीर के गरम पानिमे के खद कए दए, पियै छै ने तऽ भूख लगै छै मुल्क। केहन छियै अहाँ ये? डलडा तरकारी, पापड़, दालि राहड़ि के हम सुरकि ले। वाह, नहि ये सुनू, भोज खाय लए जेबे करबै तऽ पहिले शर्ट कीनू आ तब जाउ, ओना नहि जाउ। पैसा होना चाही ने। पैसा होना चाही ने, पैसा अहाँ संगमे नहि यऽ। घरमे जे छै ओ जे सीना छै शर्ट का इतना ये भटि गेल रहै ना। केहन छै अहाँके ओते कहै छी एकटा शर्ट कीन के आयल तऽ की भए जायत? अहाँ जेबै हमरा संग से? तऽ हम नहि जायब, हम छोड़ि देब। भोज खाय ला। हाँ ये भोज खाय ला चलू ने, दुनू गोरा जेबै, अकेले जेबै? भाई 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 की करै छी? हम जेबै तऽ की हैत ये? हाँ हमरे टा नाता देने छै तऽ अहाँ ओहिमे बीचमे तऽ कथी जेबै? अहाँ तऽ अहाँ संगे हमहूँ छी कि अहाँ अकेले छी? अहाँ ला बड़ी ननिया। किया एना करै छी? हमहूँ जायब संगे। शर्ट वएह रहा दियौ ने। शर्ट वएह ने, आ? हम जेबै एहन आ अपना जते फटला शर्ट पिन्ह के नहि चाहबै लिअ, नया शर्ट एगो कीन लियौ। के नहि चाहै छै अपना दुल्हा के हेड सेम बनाबी कि नहि? हाँ। हैंड सेम कहै छी कथी कहै छै? हैंडसम। ए हैंडसम। हाँ। तऽ जेबै ने नया शर्ट किनै लए? पैसा? पैसा, पैसा अहाँ संगमे नहि यऽ? पैसा गेलै। कतऽ 2 गेलै? किलो खैर आनलियै परसू आ नून के बोरा जे आनलहुँ 900 मे। तऽ भोज खाय लए जेबै तऽ नाता नहि पुरबै? ओहिनागे खाली भोजे टा खेबै? 51 टका दए देबै। 51 टका तऽ ओ पैसा कतऽ से आयत? कोनो जोगाड़ करू ने। कोनो जोगाड़ हमही करबै कि अहाँ करबै? हमर दुख अहाँके दुख, अहाँके दुख हमर दुख। हे आ हमरा कपड़ा नहि छै तऽ केहन अहाँ कहै छी जे शर्ट बढ़िआँ लगा लिअ, आ तऽ जोगाड़ हमर दुख के नहि जोगाड़ करबै केना? अहाँके जोगाड़ हम करि दै छी, लिअ पैसा। अरे एकटा बढ़िआँ शर्ट कीन के आयब। शर्टे था? तऽ शर्ट नहि तऽ आओर कथी किनबै? ऊपर से नहिए पिन्ह लेबै। नहीं किया छै ने, जींस पैंट छै ने ये, हाँ। वएह पिन्ह लेबै ने, ओ नए छै। आ शर्ट एगो बढ़िआँ कीनब, एना ओना के कोनो शर्ट नहि उठा लेब। आ अथी आओर किछो? नहि, आओर कुछ नहि चाही हमरा। अहाँ हाँ। बढ़िआँ शर्ट लए लेब। अहाँ ला अथी नहि आब ठोर रंगा? हमरा ठोर रंगा छेबे करल छै ये, ओतेक के 100 के शर्ट लेब। ठीक छै, ठीक छै। हाँ ठीक छै, ठीक छै, हेतै। बढ़िआँ शर्ट लेब। भोज खाल कनि जीत जात में जे ने। जीत जाट में जेबै ने, हीरो अरे कनिया ये हम कोनो कोन एहन सेम छियै? जाउ जल्दी आबियौ। हेतै। जाउ, साँझ नहि पड़े फेर भोज जाय खायल जायल छै। अरे देखियौ ने। शर्ट आनि लेलियै? कते नीक शर्ट छै, कोरियन स्टाइल के छी, बुझलियै? कहलकै कोरियन स्टाइल, ओहिमे जे छै से कथी चेक शर्ट कहलकै। आ तहाँसँ शर्टके कहियो प्रेस नहि करऽ पड़तै। प्रेस मतलब बुझै छ? हँ, ई आयरन नहि करै। हँ, आयरन कहियो नहि करऽ पड़तै। आ तहाँसँ गर्मीमे जे छै से ठंडा लगतै। बा, एहन शर्ट कतऽ मिलल यौ? आ सुनू ने, कहै छी पहिने एकर बुझू ने की हँ सब कहू। कहलकै। हँ, कहू कहू। गर्मीमे जे छै ठंडा लगतै आ ठंडामे गर्मी लगतै। कहियो काल अहाँ पी लेब, कहियो काल हमहूँ पी लेब। आ शर्टके मीटर लम्बाइ कहलकै 3.5 फुट। 3.5 फुट? हँ, आ लगा कऽ जे जेबै कतहु, लगा कऽ जायब आ लगा कऽ जे छै से फेर कतहु से आयब तऽ तुरते खोलि कऽ राखि देब, नहि तऽ एहिमे रुसी उड़ऽ लगत। ओ कते कहियो, कतऽ मिलल एहन शर्ट? शर्ट? हाँ? बटम एहिमे 6 1 7 2 9 10टा छै आ 2टा एक्स्ट्रा छै। हाथमे देखियौ ने, हम एरे गेरे सामान नहि लै छी। ओ ओहिमे एक्स्ट्रा देने छी। हे देखै छ? हाँ। कतहु बटम अगर टूटि गेलै तऽ एकटा ओहिमे सँ खोलि कऽ जोड़ि लिअ। ओ तेली ओहि सो उगरि गेलै कनिया ई। पैसा उगारि गेल? हँ, पैसा देखियौ ने, हम बचाइए कऽ चलि एलियै। कते हम एकटा बात बुझै छ, हम जहियासँ गार्जियन भेलहुँ तहियासँ हम जे छै से मुल्का पैसा उगरि गेल। लिअ। आब भए गेल ने आब बोलै ला? हँ। आब कहू, ई शर्ट कतऽ लेलियै? शर्ट रोड आर पर बेचैत रहे, ढेरी ढाका शर्ट बेचै छै, कते ने कते। बाप रे बाप, हमरो तऽ मोन होइ छलै जे अहाँके हम कहलहुँ नीक शर्ट लै ला तऽ अहाँ चलि गेलियै रोडमे लै ला। हाँ। है तऽ नीक नहि छ? शर्ट लगाबू तऽ एक बेर, केहन होइया। खाली देख देखबे टा करलियै ऊपर ऊपर केहन छै, आ लगेलियै एको बेर? लगाबू तऽ। लगेलियै ने, कहलियै जे लगेलियै कहाँ। लगाबू ने, देखै छी ने अहाँके शर्ट, केहन शर्ट लेने छियै। ये कोनो भेजा लगै छ? बेजा नहि, पहनू ने पहिले नीक से। देखै छै कते नीक लगै छ? कते नीक लगै छै। बटन लगाबू तऽ। हाँ। बटन कनि पछाड़ी ठेल दियौ, देख रती। पछाड़ी से ठेल दी? अहाँके ठेल दी? नहि, आगाँ के ठेलू ने। लागि जात उ बटन। लगाउ तऽ। रहू ने। हे भगवान, की करिए? की कहने रहू अहाँके? की करलिए कहू तऽ? शर्ट कहलहुँ ने कनि बढ़िआँ रहब, महंगा लेब, सबटा के लए लेब, तऽ अहाँ पैसा किया उगारने एलियै? है तऽ शर्ट कोनो बेजा छ? शर्ट कोनो बेजा छै? देखू तऽ केना ई फटि जायत तब। केना फटि जेतै? हे भगवान, बटन तऽ टूटे वाला ये। हे भगवान, नहीं। अरे! बटन, हे भगवान, भांग देलकै शर्ट के। हे कहू आब। खाली अहाँ हर हर खट खट कोनो चीज नया आनऽ लगै छै। एकरे दी एकरा दुइब धान देतियै, एकरे दी एकरा क्रीज चढ़ा दै छै। दुइब धान दै छियै? बुद्धिया की नहि यऽ? शर्ट कहलहुँ ने अहाँके, माथे पीट के नहि देखेला होइ छै कि नहि होइ छै। ओहो शर्ट के देलकै भांगे। हे भगवान, हम की करियै? दोकान वाला आब तऽ लेबो नहि करतै। 500 टका देलियै, कतेमे भेलै से मालूम यऽ? कतेक मे भेल? 100 मे। 100? और पैसा की करली? और पैसा? आब और कथी पैसा की? की करली? वएह एतबी के पैसा, 100 टका मात्र अहाँ? हमरा विचार से एकटा बात बुझलियै कनिया यऽ? की? हमरा विचार से ई बटम जे छै से भरि से डेढ़ बढ़िया लगालकै तैं फटि गेलै। डेढ़ बढ़िया लगल छै यऽ? तऽ? हाँ? अहाँके है ई शर्ट, ई देह में अटैया ई शर्ट ई? देखी तऽ। अटैया? है। की देखी तऽ देखी तऽ करै छी? एके रति करू। सुनू तऽ, अहाँके हम 500 रुपया देने रहू ने, कहने रहू ने जतेक हैत, जेहन महंगा हैत अहाँ लेब। किया ओना करलियै? किया पैसा घुरेने एलियै? निकहा शर्ट लेतियै ने। अहाँके के कहलक रोड पर जाके लै ला? जैतियै दोकानमे, नीकसँ निकहा लेतियै शर्ट। कहै छै आदमीके, बुझलियै, कहलकै चल चल ई सादा जे निमहा बाप दादा हमरा आरके बाबू आरू दादा आरू जे रहै से कपड़ा खींच के राखे, फोड़ कतौ भोज तोज खा ले जा तऽ पीने। यौ। हम जे एते स्टैंडर्ड में लिए तऽ कम लिया? कनि आबो दिमाग के ऊपर करू, कनि नीक चीज सोचू। बाप दादा की देखै छियै? पहिलुका जमाना खोजते छियै, देखते छियै? हाँ। आ तऽ की पहिलुका करियै? हाथ जमाना? हाथी पर चढ़ा लगिया। जब अहाँके हम पैसा देलहुँ तऽ अहाँ लए लेतियै ने निकाह शर्ट। के कहलक कि सस्तवा शर्ट लै ला? के कहलक रोड पर फुटपाथ पर जाके लै ला? सबटा के जे छै आब हमेशा अहाँ बकलोल के बकलोले रहि गेलियै, बुझलियै कि ने? आब कथी भोज खाय लए कथी लऽ के जेबै? कथी लऽ के मुँह लए के जायब ने? हमरा तऽ आब समस्ये अछि। हमरा तऽ आब समस्या अछि, समस्या तऽ हमरा भए गेलै जे अहाँ की कहब आब अहाँके हम। एहि दुआरे कहै छै आदमी, कहै छै ने, अहाँके हम नहि देखेतियै सएह ठीक रहै। की हमरा नहि देखेतियै? आ पिन्हे फेर जतियै भोज खाय लए तऽ पिन्हतियै ने, तब तऽ देखतियै ने। कहतियै गर्मी लगै छै लोक सबके, बुझलियै, एना कऽ बान्हि लेतियै एना अरे। ए आबो तऽ कनि नीक कहू कि जे हँ गलती करले। की अहूँ ओना बकलेलहा जोका करै छियै यौ? हँ बनेबो ने करै छै, कते टाके पेटो कते टाके भए गेल छै ने। खेबै खाना कम करी तब ने। खाइ तऽ छी एक ढकनी, खाइत केला तऽ मुँह परहेजे ने कहैत रहै छै, ए नहि खाउ ओतेक। हँ हरि जा। की हरि जा? शर्ट के आब की करै छियै? शर्ट के आब की, छोटका शर्ट के की करबै आब? एकरा जे छै ने गुदरिया आरू एते तकरा जा देबै। गुदरिया दान कए देबै दान। बड नीक भेल ने। एहि दुआरे कहै छै जे कनिया आदमीके कमतीमे नहि बेसी। कहलकै सस्ता रोबा बार बार आ महगा रोबा एक ही बार। अखनी जे हम ओ पाँचो सए के शर्ट लए लेने रहियै कि नहि? तऽ हँ, तखनी ओना नहि ने हेतियै, ये फटतियै तऽ नहि। चलू, दोकानो वाला नहि लेतै ओ शर्ट के। एहि दिनसँ जे छै ने अहाँ जायब शर्ट कीन कऽ आनब। स्टैंडर्ड लोक छै अहाँ, की हेता? हँ ये, आब अहाँके कहियो ने हम भेजब, हम अपने चलि जेबै। हेतै। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, सस्ता सुविधा जे ताकै छै तकरा एना एके बेर लगबै छै आ सब बटन टीट टाट के खसि पड़ै छै। ताहि दुआरे अपने सबसँ विनम्र अनुरोध यऽ, सामान अगर कीनै छियै तऽ दामे 2 टका लगै छै, लेकिन शानदार सामान करू कीनू जे टीका होइ आ हमरे जकाँ नहि सस्ता रहबऽ बार बार आ महगा रहबऽ एक ही बार। ताहि दुआरे से हमर कनिआँ कोनो मेजन। धन्यवाद।